घर में जे है माला जाल के सेवा पानी जे है केना बिसरि जाइ छै तऽ आँय एक भिनसर लगलियै सानी पानी जे अखनी अहाँके लगबै लए एलियै हँ अखनी अकेले की करू हम आँय अकेले करे सबटा काम कहाना अकेले करे छी तब केला बजै छी तऽ तू करै छीही नहि आँय? हम कोनो काम करे छी से नहि तऽ तू तऽ घरमे घुसियाल रहै छ तऽ आ परिये रहै छै छौड़े छौड़ा के कहू बढ़िआँ एगो रहै छै। एगो बात कहू हम घर जाओ किया ओकरा मन नहीं लागि रहल है किया ने किया जो ना घुसिया जो ना घरे में जो ना के हर एला कथी ले हर बात ना तो हम साफ किया जाइ छी प्यारो से तऽ कर सकै छी ना पता नहीं हमरा मन घबरा लेला मन नहीं नाव लागि ले रहल है। बथान पर अबै नाव ले राति दिन ओकरा फेरी में ही लागल रहिए चुप राति रहू दिन। नहीं जेबै चुप रहू कतनो समझबै जे बात नहीं बुझा के पगला के छोड़ देलक ई मौगी हमरा अरे पगला के छोड़ देलक पगला तो हम गेल छी हमरा एहि बात के हमेशा टेंशन रहैए कि हमर बेटा के साथ की होत नहीं होत कखनी की होते नहीं होते के हेते नहीं हेते कहाँ से कोई लूज कर लऽ के चलत हमर बेटा के तै के हमरा टेंशन होत रहे अहाँके कोनो चिंता फिक्र नहीं अहाँ तऽ चाहै छी कि हमर बेटा हमरा से दूर भऽ जाय से है कि ने एह, दिन रात खाली बेटा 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 आ ई नहीं बुझे कि अपन समाज के नहीं उ आँय हिजरा है उ हिजरा चुप रहू अहाँ अपना कोख से जन्मैने छी दर्द हमरो ओकरो मत दर्द भेल है। बड़का बेटा छोटका बेटा में भेल हा के तऽ तू अपन भऽ सकै हो कि न अहाँ चुप रहू आँय चुप रहू आइ ने काल्हि एहन होता कि उ हिजरा समाज एते उठा के लऽ के चलि जेतौ तऽ मुँह तक मम्मी गए गए मम्मी मम्मी गए मम्मी गए की भेलो कला धर पर आयल छै तऽ की बात बहुते लोग आयल छलै घर पर भैया दीदी के लऽ गेलै उठा के बहुत लोग घर पे आयल छलै हाँ। हमर बेटा के उठा के लऽ गेलै हाँ। हे भगवान रे केकरा उठा के लऽ गेलै भैया आ दीदी के लऽ गेलै ये ठीक है चूना तऽ लाल भेल। दिया कोई चूना लाल दिया बहुते अरे लोग के आयल सब छलै आयल छलै बहुते लोग आयल छलै अंगना में तू नहीं चिन्हलिया नहीं हम नहीं चिन्हलिए आखिर जे बात के डर छलै हम यहाँ भेलै हमर बेटा के लऽ जा रहला नहीं हम नहीं लऽ जाय देबै हम नहीं लऽ जाय देबै हम उधर कहाँ चल उधर तू कहाँ चल हमरा छोड़ दे जा दी तोरा हम कहै छलौ 20 बेर आँय किया ने काल्हि ओकरा लऽ के जेबे करतै तऽ हमर बेटा के बाबा, हम नहीं, नहीं छोड़ छोड़ देबै दे, हमर बेटा के अपना से पकड़ दूर हम ले। नहीं जाय बाप देबै रे बाप। नहीं जाय देबै जे ओ अपन समाज के नहीं जाय दी ना गे बाप रे जा बाप। जा ये चुनला रे चल चल देखी बतैया गई मैं उस पे रेल चला दूंगी कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी शहर शहर यार गाँव गाँव में शहर शहर गाँव गाँव में सखी को नाचा दूंगी कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी कोठे ऊपर कोठरी हटो हटो ये तुम्हारा बेटा नहीं है तुम्हारा बेटा नहीं दूर रहो सखी अरे बात समझने का कोशिश करो हमर बेटा के समझे के कोशिश कर रे बाप रे रे बेटा रे तू नहीं जो हमरा छोड़ के रे रे नहीं जो हमरा छोड़ के अपन समाज के नहीं छोड़ी ना ओकरा मैं हमरा जाय दे हमरा हिंकार के साथ अरे बेवकूफ औरत तुम क्यों नहीं समझती हो ये समाज इसको रहने नहीं देगा इसको जीने नहीं देगा कोई अधिकार इसको नहीं देगा अपन बेटा के हम रखबै हम रखबै अपन बेटा के अरे तुमको रखने से क्या होगा इसको मेरे समाज में जाने दो मेरे यहाँ पलेगा बढ़ेगा सब कुछ होगा वहाँ पे कतना समझबै छै बात नहीं बुझै मम्मी ले चल मम्मी भैया दीदी के ले चल मम्मी बेटा से नहीं छोड़ बेटा तू नहीं जो नहीं जो करके साथ नहीं हमरा हमर बेटा छी हमरा साथ रहबे ना जे हट गए हमरा एकरा साथ नीक लागै लेकिन अरे मैं कहता हूँ ज्यादा टाइम मत लगाओ समझ गया ना ना बेटा ले सखी। अपन मम्मी के छोड़ के नहीं जो अपन तुम्हारा बेटा नहीं है ये हिजड़ा हिजड़ा ये हिजड़ा है समझ गए ना ये तुम्हारा बेटा नहीं है छोड़ इसको। हमर बेटा नहीं जाय देबै मैं कहता हूँ छोड़ दो भैया दीदी चले अरे छोड़ हमारे समाज का लोग है तुम समझते क्यों नहीं हो भैया दीदी चले नहीं देखो भाई, मैं समझाता हूँ मैं भी किसी माँ के पेट से पैदा हुआ था मैं भी किन्नर बन के हिजड़ा बन के पैदा हुआ था मैं भी अपने माँ बाप के पास रह सकता था लेकिन क्यों क्यों मुझे ये गांव समाज छोड़ के जाना पड़ा क्योंकि गांव समाज में हम लोग का इज्जत नहीं है जहाँ पे हम लोग का इज्जत है हम वहीं पे रहते हैं हमको जीने नहीं देगा गांव समाज के लोग मैं इसलिए भी तो कहता हूँ हूँ किसी का मुझे छोड़ बेटा अरे ये भी तो है किसी का बेटा। हमर बेटा के ले जाए देबे, हमर बेटा के छोड़ दे यार। गेम में एक माँ गेम के में हमरा नहीं था। मैं समझता हूँ, मैं समझता हूँ, आपने इसको कोई से जन्म दिया है तो मैं समझता हूँ सारा बात, पर मैं क्या करूँ? छोड़ो छोड़ो इसको। ना, हम नहीं जाए देबे हमर बेटा के, नहीं। अरे बात समझने का कोशिश करो, ये तुम्हारा बेटा नहीं है, हिजड़ा है, छोड़ो। ना, ना बेटा, ना, राजू ना, राज, राज बाबू, राज, राज। हमर बेटा चल गेलै, हमरा चल गेल, हमर बेटा चल गेलै, हमर बेटा चल गेलै। के पागल नहीं ना बन गए, के पागल नहीं ना बन। ओ पागल बन से हमरा पागल बना के रख देले। अरे बाबू पागल रे। बना के रख देले। ओकरा से तोरा की होना जोना छै? आय, अरे बेटा रे, अरे अपना माय के छोड़ के कोनो चल गेल रे। देख लेलिए दर्शक बंधु, अखन जे छै से किन्नर समाजके शूटिंग चलि रहल छलै हन और कहानी बहुत ही बढ़िआँ रहै। एहिमे कहानी रहै जे जेकरा हम अहाँ हिजड़ा कहै छियै, छक्का कहै छियै, किन्नर कहै छियै, अलग अलग नामसँ समाजमे जानल जाइ छै एहि तरहके चीज। तऽ ओसब अगर कोनो गाँव घरमे अगर किनको घरमे अगर ओसब पैदा लै छै तऽ ओकरा गाँव घरके लोकसब वएह समाजके हवाले कऽ दै छै। ओकरा अपना गाँवमे कहै छै जे लोकसब एकरा केना रहतै, ओकर एगो अलग समाज होइ छै। वएह सबके विषय वस्तु परमे ई बनायल गेल छलै हन। बहुत ही बढ़िआँ आओर नया सब्जेक्ट छलै हन। अखन देखलियै मंगला जी, मनसुखा, मंगरुआ, ई तीनू आदमी किन्नर समाजके लोक छलखिन हन। ढोरबा फोफी जीके संतान रहै छै और चुनालाल जी अभिनय कऽ रहल छलखिन हन ओ किन्नरके। बहुत ही बढ़िआँ छलै हन वीडियो। अपने सब जरूर ए एम फिल्म प्रोडक्शन पर मे ई देखब और एहिसँ एक सीख भी मिलतै। दोसर बात छै, आबैवला समयमे बहुत सारा चीज अपडेट भेलै हन। आब कहै छै जे किन्नर किछु नहि कऽ सकैए, लेकिन देखलियै हन आब तऽ न्यूज सबमे इहो सुनऽके मिलैए कि किन्नरो सब आब पढ़ि लिख कऽ मतलब अफसर बनि रहल छै, ई बनि रहल छै। पहिले आओर अखुनकामे की बदल, बहुत सारा बदलाव छै। की ढोरबा जी? जी जी जी, सही बात कहि रहल छी अपने। पहिलुका जे दृष्टिसँ देखै एकरा सबके गाँव समाजमे आओर अखुनका दुनूमे कतेक फर्क छै? बहुतके फर्क छै। आब ओकरो बुझियौ जे आदमी एकटा समाजके जगह देल गेलै हन जे बहुत कुछ कऽ सकै छै कि नहि। जी, ओकरो बहुत सारा सामाजिकमे स्तरमे जगह देल गेलै हन। ओकर एगो अपन समाज होइ छै आओर सरकारी भी बहुत सारा सुविधा ओकरा सबके लेल देल गेलै हन। आओर कहै छै किन्नर सब जे होइ छै ओकरा सबके कखनो अपमान नहि करबाक चाही। ओ भी हमरे अहाँ जकाँ एगो जे छै से प्रकृतिके देल, भगवानके देल भेजल जे छै से धरती पर छै, तऽ ओकर अपमान नहि करी, ओकरा कखनो मजाक नहि उड़ाबी आओर भऽ सकै तऽ ओकर दुआ ली, लेकिन बदुआ कखनो नहि ली। हमसब हुनका सबके ठेस पहुँचाबऽके हमरा सबके कोनो मकसद नहि यऽ। हुनका सबके ऊपर सम्मानजनक वीडियो हमरा सबके बनाबऽके उद्देश्य यऽ जे हुनका सबके समाजमे एक नीक स्तरके जगह मिले। की